गोर लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। तेसर दिनके कथा दऽ रहल छी। तेसर दिनके कथा अइ पृथ्वीके जन्म आ समुद्र मन्थन दुनू एकेटामे दऽ रहल छी। अहाँ सबके ताकऽ नहि पड़त, एकेटामे दऽ देब। तऽ तेसर दिनके कथा दऽ रहल छी। जहन पूरा पृथ्वी जलमय भऽ गेलै तऽ कहीँ पृथ्वी नहि छलनि हँ। आब देवता लोक सब नैमिषारण्यमे बैसलखिन जे पृथ्वीके तऽ लाबऽ पड़तै, धरतीके बनाबऽ पड़तै, तखन ने मनुखके अवतार हेतै। आब पृथ्वीके लाबऽ लए सब देवता लोक सब बैसलखिन, कहलखिन चलू सब गोटा पृथ्वी लोक हुनका हुनका विनती करब आ हुनका ऊपर लायब। गेलखिन सभ देवता लोकसभ कहलै जे पृथ्वी अहाँ ऊपर चलू, ऊपर चलू। कहलखिन हम कोना कऽ जाउ ऊपर? से ऊपर हम नहि जायब, हमरेपर लोक रहैए, हमरेपर मल मूत्र करैए, थूक करैए, खखार करैए, सभ कर्म हमरेपर करैए। कहलखिन अहाँ तऽ माता छियै, माता कुमाता नहि होइ छै, पूत कपूत होइ छै। अहाँ माता छियै, की करबै, जे अहाँपर करत ओकरा तऽ पापे चढ़तै, ओकरा बड़का पाप लगतै। अहाँ पृथ्वी छियै, अहाँ सभके माता छियै, अहाँ जा कऽ जलमग्न छै तकरा अहाँ शान्त करबै तखने ने मनुक्खक ओहिपर जन्म हेतै। कतेक पृथ्वीके निहोरा भाँति केलखिन तऽ पृथ्वी ऊपर एलखिन। पृथ्वी डग डग कऽ रहल छथिन, पृथ्वीके स्थिर होइबे नहि रहल छथिन, पूरा पानिए पानि छै। भगवान तखन कच्छप रूप धारण केलखिन आ पृथ्वीके कहलखिन हम अपना पीठपर राखब। अपना पीठपर रखलखिन आ मीन रूप धारण केलखिन। पताल लोकमे जा कऽ माटि लेलखिन जोरन देबऽला। पहिल बेर गेलखिन तऽ दहा गेलै, दोसर बेर गेलखिन दहा गेलै, तेसर बेर जे गेलखिन तऽ चङ्गुरमे एतेक लागल माटि आयल रहै। पृथ्वीमे जोरन पड़लै, सभ देवता जोरन देलखिन। पृथ्वी धीरे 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 शान्त भेलै। पृथ्वी चारि भागमे पृथ्वी छै तऽ एक भागमे पूरा पानिए छै, दू भागमे एक भागमे पृथ्वी छै, एक भागमे खाली पहाड़े छै। पृथ्वी शान्त भेलै, शान्त भेलै पृथ्वी तखन जा कऽ कच्छप अपना पीठपर लेलखिन पृथ्वीके। डग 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 होइत रहनि तऽ कहलखिन हिनका तऽ डग डग होइ छनि, हिनका तऽ पीठपर केओ भार लेबऽ पड़तनि। तऽ कच्छप रूप जे धारण रहथिन कयने से अपना पीठपर लेलखिन। तऽ लोक जे घर दुआरि बनबैए तऽ कछुआ चानीके बना कऽ, नाग बना कऽ, लोक लक्ष्मी नारायणके मूर्ति बना कऽ लोक नावमे दैए, एहि लए जे हमरा घरके भार कच्छप भगवान रखने रहथिन, नाग देवता रखने रहथिन। एहि लए लोक बना कऽ दैए जे नाग पीठ कच्छप पीठ हमर रहत। लक्ष्मी नारायण तऽ लक्ष्मी भेलखिन आ नारायण भेलखिन, लक्ष्मीके वास भेलनि, नारायणके वास भेलनि, ताहि लए कऽ लोक अपना नावमे दै छै। तऽ ई पृथ्वीके जन्म छलऽ, पहिल कथा इएह छलऽ। आ दोसर कथा दऽ रहल छी समुद्र मन्थनके। जहन पृथ्वीके उत्पत्ति भऽ गेलनि हँ तऽ आब सभ देवता लोकसभ बैसलखिन हँ जे पृथ्वीके जन्म तऽ आब भऽ गेल, आब तऽ मनुक्खक जन्मके लेल आब व्यवस्था करऽ पड़त। ब्रह्माके देलखिन हँ सृष्टि रचऽके लेल, विष्णुके देलखिन हँ पालनहार छथिन, शङ्कर संहार करऽवला भेलखिन। जेना आइ दुनिआँमे छै जे ई गृहमन्त्री छै, ई विद्या मन्त्री छै, ई कपड़ा मन्त्री छै, ई जे छथिन प्रधानमन्त्री छथिन, ई मुख्यमन्त्री छथिन, तहिना देवो लोकमे सभ छनि। सभके सभ छुटियाएल छै, सभके कारभार सम्हारल छनि, तहिना देवो लोकमे छथिन। तऽ सभ लोक नैमिषारण्यमे बैसलखिन हँ। जेना हम अहाँ मीटिंग करै छी तहिना देवतो सब मीटिंग करै छथिन। सब नैमिषारण्यमे बैसलखिन हँ, सब देवता सब कहलखिन आब पृथ्वीके लेल तऽ सब चीज चाही। इन्द्रके राजा बना देलखिन हँ इन्द्रके। तऽ आब इन्द्रके राजा बनेने रहतै, राजे रहतै, खाली किछु नहि रहतै ओहिमे तऽ राजे बनलासँ की हेतै? ओहिमे तऽ पूरा खजाना भरऽके चाही इन्द्रके। कहलखिन हँ कि समुद्रमे तऽ बहुत किछु छै, समुद्रके मन्थन करब तखन हैत। सभ देवता दानव से बैसलखिन हँ, कहलखिन असगर देवतासँ ई नहि हैत, एहिमे दानवोके सङ्ग करऽ पड़त। दानव सभके कहलखिन हँ कि जे अहूँ सभ मन्थन करू जे ओहिमे अमृत जे एतै तऽ सभ गोटा पियब। सभ दानव तैयार भऽ गेलखिन हँ। लेकिन आब तऽ समुद्रमे कोनो चीज खसेतै तऽ ओ तऽ अन्दरे चलि जेतै। कछुआ कहलखिन हँ, कच्छप भगवान विष्णु भगवान कहलखिन हँ ठीक छै जे हम अपना भारपर मन्द्राचल पर्वतके आमन्त्रित केलखिन हँ। मन्द्राचल पर्वतके गेलखिन हँ कहऽ लए तऽ कहलखिन हँ कि एहन भाग कतऽसँ हैत जे देवता लोकके हम काज करबनि। मन्द्राचल पर्वत एलखिन हँ, बासुकी नागके बजेलखिन हँ। बासुकी नागके डोरी भेलनि हँ, बासुकी नाग बहुत लम्बा होइ छथिन, हुनकर डोरी भेलनि हँ। आब कहलखिन हँ मन्द्राचल पर्वतके हम नीचाँ जे खसेबै तऽ मन्द्राचल पर्वत तऽ डूबिए जेतै। तऽ आब कोन उपाय हैत? कहलखिन हँ भगवान विष्णु जे हमर कच्छप अवतार अइ तकरा पीठपर धऽ कऽ मन्दराचल पर्वतके तखन मन्थन करब। देखियौ, भगवानो सब जे अवतार लै छथिन तऽ कतेक कष्ट होइ छै हुनका। पीठपर मन्दराचल पर्वत धऽ कऽ तखन मथानी भेलै होइत, कतेक कष्ट भेलनि हैत एहि पृथ्वीके उत्पत्तिके लेल, मनुखके बजाबऽके लेल। कतेक भगवान सब कष्ट करै छथिन, आ मनुख करथिन तऽ कोन दिन कऽ कऽ मन्दराचल पर्वतके लेलखिन हँ। बासुकी नागसँ बँटेने यऽ डोरी, आ एक तरफ जे छथिन से मुँह तरफ बासुकी नागके नाग अथी छथिन दैत्य सब, आ पूछ तरफ जे छथिन से देवता सब छथिन। देखियौ, कते चलाक छथिन। आ मन्दराचल पर्वतके मथाए लगलै। मथाइत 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 जे बासुकी नाग जे फेकै छथिन मुँहमे सँ थूक तूक, से सभटा जतेक दैत छै सभ कारी भेल जाइ छै। एम्हर पूछ तरफ छै, आ गर्मीसँ मोन बेचैन भेल जाइ छै। सुमेरु पर्वत छै, सुमेरु पर्वत परके जतेक पहाड़ जे घसाइ छै, ओसभ जे छथिन, जतेक गाछ वृक्ष सब से सब घसाइ छै, तऽ आगि लागि गेलैए। सुमेरु पर्वत परके जतेक जड़ी बूटी छै सब जरि जरि कऽ आ सब अथीमे समुद्रमे खसऽ लगलैए। समुद्रके पानि नुनगर भऽ गेलैए। पहिले मतलखिन हँ तऽ ऐरावत हाथी अयलैए, तऽ इन्द्रके ओ चलि गेलैए। तखन घोड़ा अयलैए, ओहो इन्द्रके चलि अयलैए। कामधेनु वृक्ष अयलैए, ओ कामधेनु वृक्ष एहन छै जे हुनका गोर लगै छै, जे मङ्गै छै से भऽ जाइ छै। ओ चलि गेलै इन्द्रके। आब राक्षस सब कहै छथिन, जे निकलै छै से इन्द्रेके दिया जाइ छै, ओ काज हमहूँ केलियै, हमरा देबहे ला तैयार नहि अइ कोनो चीज। तकर बाद धनवन्ती निकललैए, धनवन्तियो इन्द्रके भऽ गेलनि हँ। लक्ष्मी निकललखिन हँ। आब लक्ष्मीके बियाह करऽ ला जते दानव सब छै से सब कहलखिन, हम करब तऽ हम करब। लेकिन लक्ष्मीके सब आ विष्णु भगवान भऽ गेलखिन। विष्णुके लक्ष्मी छलखिन हँ। कहलखिन, आब हिनका स्वयंवर हैत, जकरा वरमाला पहिरायत तकरेसँ बियाह हैत। कहलखिन हँ, ठीक छै, तब तक एखन समुद्रके मन्थन करू। समुद्रके मन्थन केलखिन हँ, तखनसँ अमृत निकललैए। आब अमृत लऽ कऽ दैत्यसभ भागि गेलैए। कहै छै, हम पियब तऽ हम पियब, हम पियब तऽ हम पियब। आ सभ देवतासभ कहलखिन हँ, बाप रे बाप, ई अमृत जे एखन पीतै दानवसभ तऽ ओहिना तऽ एहन राक्षस छै, आ पी लेतै तऽ आरो अमर भऽ जेतै। कोन उपाय हैत? विष्णु भगवान कहलखिन हँ, मोहिनीके रूप धारण केलखिन हँ। कहलखिन हँ, सभके अमृत पियेबौ तऽ पहिले समुद्र मन्थन कर। समुद्र जे मथेलै तऽ जलन्धर सेहो राक्षस निकललखिन हम समुद्रमे सँ। तखन जा कऽ विषके जे छै कालकुट विष निकललैए। हरहराइत गड़गड़ाइत गनगनाइत विष निकललैए। सभ राक्षस सब जे छै से पसीना पसीना भऽ गेलैए, सभ देवता सब पसीना पसीना भऽ गेलैए। आब एहि विष पान के करत? आब कोन उपाय हैत? विष तऽ निकलि गेल, आब कोन उपाय हैत? आब के ई विष पान करत? विष्णु भगवान आओर ब्रह्मा जी जतेक देवता सब छथिन से महादेवके केलखिन हँ कहला। महादेवके कहलखिन हँ, विष पान अपने कऽ लिअ। ओ तऽ कालकुट विष छलैए, विषके तऽ पान कऽ लेलखिन हँ महादेव। महादेव बेहोश भऽ कऽ खसि पड़लखिन हँ। हाहाकार मचि गेलै। महादेव खसि पड़लै, महादेव खसि पड़लै। माता पार्वती, माता सती जे छथिन से अयलखिन हँ एकदमसँ। कहै छथिन, बाप रे बाप, महादेवके की भऽ गेल? महादेवके की भऽ गेल? बड़ निहुँत भाती करै छथिन, तऽ जतेक विष छै से बिढ़नीमे, पिचोहियामे, भेममे, बिच्छूमे, साँपमे, बाघमे, जतेक विषैला जानवर अइ तकरा सभके कनि कनि विष बँटा गेलैए। महादेवके कहलखिन, अहाँ पेटमे सँ विष निकालि कऽ अहाँ कण्ठमे लाउ, कण्ठेपर राखू। पेटसँ विष निकालि कऽ कण्ठपर अनलखिन हँ। चुट्टी पिपरी सभके विष दऽ देलखिन हँ। बँटा गेलैए विष, कण्ठपर लेलखिन हँ। ताहि दिनसँ महादेवके नाम पड़ि गेलनि नीलकण्ठ महाराज। नीलकण्ठ जे छथिन से ऋषिकेशमे पड़ै छथिन नीलकण्ठ भगवान भोलेनाथ। नीलकण्ठ भोलेनाथ बनि गेलखिन हँ। गला हुनकर नीला भऽ गेलनि हँ विषसँ, तऽ नीलकण्ठ भऽ गेलखिन हँ। आब राक्षस सब कहै छै, अमृत हम पियब तऽ हम पियब, हम पियब तऽ हम पियब। आब भगवान विष्णु मोहिनीके रूप धारण कऽ लेलखिन हँ। एक तरफ राक्षसके बैसा देलखिन हँ, एक तरफ बैसा देलखिन हँ देवताके। देवता सबके अमृत दऽ रहल छथिन, आ राक्षस सबके एना कऽ मुँह ताकि कऽ खूब कऽ हँसै छथिन। औरतके रूप धारण कऽ लेलखिन हँ विष्णु भगवान मोहिनीके। बड्ड सुन्दर रूप छै। सबके तरफ आँखि मिला मिला कऽ, आँखि मारि मारि कऽ कहै छथिन राक्षस सबके, आ देवता सबके सबटा अमृत दऽ दै छलखिन हँ। कनिके अमृत रहि गेलैए, तऽ कहै जे छी राहु केतु। राहु केतु जे छै से बड़का ग्रह छै। ओ कहै छै रे, ओ कनि बेसी चलाक छै। सभटा अमृत देवता लोक सबके देने जाइए, आ दानवके देबे नहि करै छै। खाली मुँहे देख देख कऽ, आँखि मारि मारि कऽ करै छै। राहु केतुमे की छलैए जे हुनकर भेष बदलऽके आदत छलनि, चट देवताके रूप धारण कऽ कऽ देवताके पाँतिमे बैसि गेलखिन हँ। जहाँ चन्द्र आ सूर्य रहै छै तहाँ बैसि गेलखिन हँ। जखने अमृत बँटाए लगलैए, एलखिन हँ ओम्हरसँ चन्द्र सूर्य देख लेलखिन जे ई तऽ राहु केतु छी, बाप रे बाप। अमृत विष्णु भगवान हुनको दऽ देलखिन हँ, ओ पी लेलकै आ हँसऽ लगलै हँ। चन्द्र सूर्य कहै छथिन बाप रे, राहु केतु राक्षस छै। पटसँ विष्णु भगवान अपन सुदर्शन चक्रसँ ओकरा गर्दन काटि देलखिन हँ। आब ओ राहु केतु कहलखिन हँ जे तोरा हम कहियो नहि छोड़बौ। तऽ ग्रहण जे लगैए तऽ पूर्णिमा दिन ग्रहण लगैए चन्द्र ग्रहण, अमावस्याके लगै छै सूर्य ग्रहण। तऽ उहे राहु केतु कहैत रहै छै तोरा छू दियौ, तोरा छू दियौ, तोरा छू दियौ। तऽ खपैत जाइत रहै छथिन, खपैत जाइत रहै छथिन। कहियो पूर्णिमाके ग्रहण अहाँके लगैए चन्द्र आ सूर्य ग्रहण अमावस्याके लगैए। तऽ उहे राहु केतु हुनका घेहारै छै आ उहे ग्रह राहु केतु जे लागि जाइ छै, राहु जे लागि जाइ छै तऽ राह रोकि लै छै, ओ राह चलऽ नहि दै छै ककरो, राह रोकि दै छै। केतु लगै छै तऽ ओहिना करै छै, केतु करैत रहै छै तऽ सिरे नहि छनि हुनका दुनूके। मोहिनीके रूप धारण कऽ कऽ भऽ गेलनि। आब देवतामे आओर दानवमे लड़ाइ होबऽ लगलै। आब कहै छै लक्ष्मीसँ हम बियाह करब तऽ हम बियाह करब। कतबो राक्षस छै तऽ रहै तऽ छनि, शुक्लाचार्य सिखबैत रहै छथिन, लेकिन बृहस्पति गुरु तऽ देवताके गुरु छथिन, ओहो कहै छथिन। आब माता लक्ष्मीके स्वयंवर भेलनि हँ। फेर विष्णु भगवान अपन रूप धारण कऽ कऽ एलखिन हँ, फेर हुनका वरमाला पहिरा देलखिन हँ, विष्णु लऽ कऽ चलि गेलखिन लक्ष्मीके। आब सभ दानव कहै छै देख एकरा सभके काज कराबऽवला छलौ हँ तऽ समुद्र मन्था लेलकौ हँ आ हमरा सभके काज करबा लेलकौ हँ। नहि अमृत देलकौ पीबऽला, नहि लक्ष्मीके देलकौ, ककरो नहि देलकौ, किछु भेलौ आ किछु नहि। जतेक साँप तरफ मुँह तरफ छलौ साँपके से हमरा सभके दऽ देलकौ हँ। सौँसे देह विषसँ हमरा सभके कारी भऽ गेल हँ। एहि लए लड़ाइ होबऽ लगलैए। फेर देवासुर संग्राम बड़का भेलैए, ओहिमे सँ फेर शान्त भेलैए। तऽ समुद्र मन्थाके जतेक चीज निकललैए से सभ मनुक्खक काज लगलैए, देवलोकके काज लगलै, सभ मनुक्खेके लेल कयने छथिन। सृष्टिके रचयके लेल एतेक भगवान सभ केलखिन हँ। सृष्टिके रचयके लेल कनि कष्ट भगवान सभके नहि भेल छनि, बड्ड कष्ट भेल छनि। सृष्टि रचेलैए मनुख सबके, सबके आब आवागमन हेतै। तऽ ई अपने सबके तेसर दिनके कथा छलऽ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। अपने सबके हम कष्ट नहि हैत एहि लए हम साले साल कथा दै छी, बेसी ताकऽ नहि पड़त, साले साल कथा दऽ रहल छी। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। आब सब कथा जते जते कथा हैत एकेटामे कम्बाइंड कऽ कऽ हम अहाँ सबके देब जे ताकऽ नहि पड़त। एके बेर सुनऽके कोशिश करब तऽ सब कथा सुनि लेब। नीक लागत तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।